नैहर के जाके दऽ अबै छौ का। हम अपना घर में तोरा नहीं रखबौ तऽ नहीं रखबौ, बुझली कि नहीं? तू कोना काम के नहीं छा तू घोटिया, कोना काम के नहीं कोनो छा? काम के नहीं छियो त देख के ना बियाह करते रह, पहले बियाह करते रह ना। हां, लकवा धरो ना, तू हमरा मारे छी ना, चल हम अपन भाई से बाबू से तोरा मार खिलेबो। हाँ हाँ, हमरा जे थुइर देते बढ़िया जका पूर थुइर देबै देते। है, तू हमर बाबू के तू चिन्हे नहीं छी, हमर भाई के। ए कहियन हमरा अथी कऽ देते के फांसी लगा देते, चल ना तोरा गोली के मार दिए। आँय? हमर बाबू के मिलते तो हमें तोरा कितना मार मार करते। तू कोनो काज के नहीं छा, बुझलही? आ लकवा जे कराबै छलियै जे खाना बना के दै छलियै खाइ ला, हां? कथी खाना से होई? हमही ना बना के खाना बेर में तू मसाला पीसै छा तऽ मसाला छै लोरी लऽ कऽ तऽ जे उलटि जाइ छा तऽ आँय मार पसै छौ तऽ मार लऽ कऽ तसले लऽ कऽ तू ले जाइ छा तऽ कोना काम के छी तू, कोना काम के? पहिले ना तू हमर बाबू से देख देते रह, तू लेते रह तब ना बियाह करते रह। तें दुआरे आँय? चल, हम तोरा नहीं रखबौ, हमर दोसरा बहू कऽ लेबह। चल। हाँ, दोसरा चल बहू दोसरा केना बहू कर। केना दोसरा बहू कर लेबी? हाँ, के ने आँय जखने 20 गो बहू करबै गे, 20 गो बहू करबै, हम हमरा करे कोई देबो 20 गो रोकतै? बहू तब ना तू 20 गो आँय बहू हमरा कोई करबिहे। रोकतै गे? आँय हमर बाबू रोकतौ, हमर भाई रोकतौ। कुछ नहीं करे वाला तोरा भाई बाबू, चल कुछ ना नहीं पहिले करे वाला। देखिए, हम घर में बंद करके हमर बाबू आँय? भाई तोरा मार खिलेबो हम। उ तऽ बफुरबा तोहर बाप आ भाई आँय हमरा गला में फांस पर चढ़ा देलक। तू नहीं कुटिया बड़ी से करबा के। बफुरबा तू नहीं खेते हमर बाबू के पैसे दे, लकवा धराउ ना। आँय? हाँ? हम जे देख लितियै तोरा आँखि से तऽ तोरा से बियाहे नहि करितियौ। देख ले नहीं छलै आँख में कथी, आँख में रहतौ नहीं आँय? छलै। हाँ? अच्छा से फोटो घिचा के हमरा देखेलकौ आँय, लेकिन पूरा हम हटि के फोटो नहि देखलियौ। आँय सिखबै छा गे? जा जा हराम जाति कहीं के। मार ना तू जितने मारे को मार ना, चल हम तो जाके तो बाबू के कहबो, भाई के कहबो। हाँ, चल। जहिया से सरकार गैस चूल्हा देलकै हन आ गैस सिलेंडर, तहिया से मौगी सब चसकि गेलै हन, खाली गैसे पर खाना बनाब, गैसे पर खाना बनाब। आँय, आ लकड़ी पर खाना बनाबे के नामे नहि लैत रहै है। पहिले के लोक सब केना लकड़ी पर खाना बनाबै छलै, आ लकड़ी पर जे खाना बनाबै तकर स्वाद कुछ अलगे रहै, आ गैस पर जे खाना बने तकर स्वाद कुछ अलगे रहै। आँय, इहे में बढ़िया विटामिन रहै है। कहाँ गेलियै? देखियौ कते दाना चीर के आनि देली, लिअ बनाओ एहि पर खाना। आइयो अहाँ कहियो सुधारबै न? आँय से कहियो तऽ कते दिन से कहै छी जे हमरा गैस छोड़ा दिअ, गैस छोड़ा दिअ। ये से नहि गैस सुनै पर के छियै? खाना खेबै तऽ गैस बनि जायत, फेर भमाक भमाक हवा छूटत। ऐसे नीक है जे लकड़ी पर बनाओ खाना, बुझलियै, स्वाद नीक लागत। गैस छूटे उएह नीक रहै छै, चूड़ी तर झरके के नहि है। हाँ, एक दिन अहाँ केने कहली, दसो दिन कहली हमरा गैस छोड़ा के आनि दे। देखै छियै मौगी सबके गैस फटाक से नेस के थरथरा के खाना बना के खा लै। अरे तऽ गैस पर जे खाना बनतौ ओहिके लेल घरो दुआर बढ़िया चाही। झोपड़ी के घर में रहै छी आ गैस चूल्हा पर खाना बने तऽ नीक देतौ, बढ़िया लगतौ। एहि पर बना। अच्छा, ठीक। बनाइए तऽ जोर आँच ठीक जोर है। आँच जोर ओनी बैठ कऽ। तऽ कथी बनैये? हाँ, अरे जे बनाबे को, मकई के रोटी पका ना। मकई मकई के रोटी आ रोटी? टमाटर के चटनी बना। गे माय गे, मकई के रोटी खेलियै? की भऽ गेलै? मकई के रोटी तऽ बुझै छी कते नीक रहै। बाबूजी कतना टूटबे नहि करत मकई के रोटी, कड़ा हो ओकरा जाइ। दालि बना देबै, दालि मकई के रोटी गुड़ गुड़ के खेतै, बुझलियै? अच्छा, ठीक छै, ठीक छै। हाँ हाँ। चल घोटिया तीन फुटिया। चल ना, चल ना, पहले तू हमरा घर पे ला। हाँ, चल। भैया के कहेला। बनाओ बढ़िया से। जा। भौजी, ये जा। भौजी। जा जा, की भेलै यौ पाहुन? जा, मेहमान। किया मारलियै दाइ के? होतै किया की? मारलियै? अहाँ के बहिन के हम नहि रखब साला साहेब। से नहीं किया? रखब हम अहाँके बहिन से के। किया यौ? किया नहि रखबै एकरा? कोनो काम के अहाँके बहिन नहीं है। आँय, एक तऽ जे भुट्टी तीन फुट्टी से अहाँ बियाह शादी करवा देली का भरि गाँव के लोग हमरा 200 ढोलवा के बहुत भुटिया भऽ गेलै। आइ ढोलवा के बहुत भुटिया भऽ ओहि गेलै। दिन जे बियाह शादी करे ते नीक रहे हमर ननद, आ आइ खराब है। हाँ, आँय? एते फोटो घिचा के अहाँ देखे रहियै, एते एते फोटो। फोटो। निचला देखै छी तब अरे। नहि काटियो का। आइए देखब त ई कथी में कमी है, मुँह देखे में के एकरा में सुने में कथी के चले में? खराबी है? आइ कथी के खराबी है? बहुते खराबी है। जखने मसाला पीसै है तऽ सिलौटी लोढ़ी लऽ कऽ उलेट, हाथ पसबै है तऽ सदा लऽ कऽ उलेट जाइ है का। आँय? देखिए। अहाँ किया नहि पीस दै छियै मसाला? अहाँ किया नहि तऽ भात पसा दै छियै? आँय? आइयो छोट रहे तब ना ओते दान दहेज हाँ, देलियै। हम जाके भात पसैया। हाँ, तऽ के पसेतै? आँय? अहाँ हम के कथी करियै? हम सुख करे खातिर रे कि हाँ सुख तऽ करे सुख एकरे से भेटत, अभी एते बुद्धि नहीं है, बच्चा हम है। एकरा नहीं राखब, बात सुन लिया। किया नहीं रखब? कान खोल के सुनिया भुटिया फ्री बोली में हम नहीं राखब। बियाह केली छी जे एकरा नहीं रखबै। जबरदस्ती दान दहेज हमरा दऽ के बियाह करबे छी, दान दहेज दऽ के, बुझलियै ने? ई जे पैंट शर्ट पहिने छी के देने देने छी? रे यो हई देने छी तऽ सौ साल दितियै। हाँ, इहो सोझे है, कनी हाइट के छोट है, भले भुट्टी है लेकिन एकरा घुट्टी घुट्टी में बुद्धि है। नहीं बुझल है रे धिया पुता यहाँ के जे भगने भगनी सब होत तऽ ढेरमा ढेरमी सब हो जायत। किया ढेरमा ढेरमे? तऽ जौ नहीं कि बच्चा माये पर जाए, बच्चा बापो पर जाए है। बात कर छी, ल जाओ कुछो जाओ भऽ जायत। नहीं नहीं, हम नहीं जाओ राखब। जाओ जाओ जाओ। आइ मौगी जो अपना फेर देखी जो अपना तऽ। भाई कहाँ तऽ यहाँ लऽ के जेबै? हम किया लऽ कऽ जेबै किया नहि लऽ के जेबै? ओकर से छियै, बियाह केने हमरा छियै। एकरा से तालमेल नहि बैठै है का आँय? ताल में अहाँ के बैठाबे के होत रखे के होते आय अहाँ जे शादी बियाह करे ले एते दिन राख ले आज जे कहबै नहीं रखबै से कहीं भेलै या उहे ना। आँय? बात ई है कि दुनू प्राणी सुतै छै के पलंग पर आ भरि पाना के धेली तऽ ई डाँरे तक रहि जाइ है आँय यौ देख, केहन बात बोलै छियै आँय देखै छियै हमर घर वाला आता है बहिन के बारे में ओहन बात कहबै अहाँ आँय तऽ जे दुख है से हम किया नहि कहबै खोलि कऽ किया नहि कहबै खोलि कऽ ओही दिन अहाँके देखते अहाँके बाबू कहलक सब कुछ चले वाला छै कनिका लड़की छोट हेतै तऽ दान दहेज मिलत ने तब आ घड़ी घड़ी हमरा बह पोता कहै है हाँ? हमरा नहि बोलबो तो दादा के हमरा कोर तू में घर है। तऽ हमरा मारते रहि तऽ बोलबो ना हाँ, बने गए बुझिए मारबै तऽ कहत ने ई तऽ बुझ दाँतो काटि लै है लेकिन एकरा सिखा दै छै जे दाँत नहि काटिहे से आँखि तऽ हमरा दादा के लोल में हेक देते ई आय आय कहियो ता आय नानो के लोल में हग देबो हमरा मारबी देख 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 लियो देख लियो तऽ अहाँ देख मारै लियो छियै तब ने हम कहैया ना तक बात चल गेलै बेटा है आय किया अहाँ बाप दादा के गारि दै छियै आँय? गाड़ी ले बकबै भौजी हमर बाबू के भरस तऽ हमरा गाड़ी बकते आयल हमर भाई के बकलक तब अहाँ गारि देलियै भाई के बाप के तऽ ओहो केना नहि गारि देतै आँय? अहाँ कहियो तऽ बड़ नीक लेकिन अहाँ के कहत लागि जाइ है ने तू और गाड़ी हम ने पाइ छै ना से सब हम कुछो नहि जानै छियै लऽ जाइयो अरे तऽ एली हन तऽ खाना पीना खाउ हम बुझै छी जे बहुत दिन भऽ गेल हम भेंट नहि मुलाकात राखब करके। कुछो भऽ जेतै जाउ पाहुन। नहि यौ देखी कोन बात पाहुन भेलै। यौ कुछो भऽ जायत हम नहि राखब अरे हम अहाँके सुनू ने, बहिन के नहि राखब मकई के रोटी बनबै छियै हाँ, आ टमाटर के चटनी। आ धनिया टमाटर के फेट के चटनी पीस दै छियै ए। आराम से बैठ के खा लेम भरि बड़ा पेट हाथ सब। सोच रही हम चटनी खुआ के पोलबै छी चटनी खुआ के पोलबै मांस छियै खेबै मांस हाँ? पाहुन अंडा मंगा दियै हमरा कुछो नहि चाही ना अंडा चाही ना मुर्गा चाही अच्छा बुझलियै? कहियौ, की लेब की अहाँ के ननद के वएह शर्त पर हम राखब हाँ हमरा एकटा बकरी चाही बकरी हाँ गई केहन मोन बात कहै छी मोन नेमहा? से जे देखियौ 6 गो बच्चा एके बेर दै खाली खस्सी बकरी पर टीसनो नहि लगा उ बाबूजी के देन है कन ओहे उ ने बाबूजी ओकरा चरबै है सब कुछ करबै है कन बाबूजी के तऽ ओ अहाँ के हक है। बनि गेल नहि लऽ जाउ हम जा जा नहि जा लऽ जायब ओतै ए। छोड़ि देबै अपने भाई के देरी नहीं पैत रहतै अब एना थोड़ी होइ है यौ कन पाहुन यौ हाँ। एते जिद्दी करबै एते जिद्दी करै से कोई काम होत है अहाँ जे नहि ले जेबै थाना पुलिस के फोन करबै हम आ उ आयत अहाँके पकड़ के कुछो नहि करतै, उ कुछो नहि करतै। चक्की पीस पीस के पीस ना एना नहीं होतै चल बुढ़बा के जाइ छै कहै ला बुढ़बा अहाँके थान पर हम होतै कहि ना देली बात कहबै खोलि ना भाना कऽ। खाके ना में घिनबै बकरी हमरा चाही तऽ चाही चल हाँ आप करे के कथी के विचार होगी तू तऽ बकरिए लेला हमरा यहाँ आइली तू हैं किया लेबो बकरी किया लेबो एता जे दहेज देले छलहुँ हमसे की करली तोहर बकरी जे है छः छः गो बच्चा दै है एके बेर में चाहलियै जे छः गो अगर खसिए भऽ जेतै तऽ दस दस हजार में बेचबै तऽ एके बेर 60,000 रुपया एके बेर में एतै। तू हमर बाप माय से यहाँ आबै छी पैसे लै ला हाँ ताबे किया कहै रे? छी कि हम तोरा पसन्दो नहि छौ तऽ पहिले हमर बाप माय से तू दहेज ओनाहितो मांगै कहै है सासुर इनार होइ है का हाँ जते टाइम सकै छी अहाँ तते टाइम छी। सकै हमर बाप और भाई तोरे ला कमाइ हौ ना छी। हम बकीले लक बकीले नहि ने छोड़बौ अबे दही चल आने गे सतबरतिया आना तोरा पाल खुआ देलियो हन आ तोरा तो हम बांधि दै छियौ अभी खर नहि खोटिया मना केलकै खर खोटे रहे गेली ना खर जे खोटबिही तऽ नेरा जेबही ताहि दुआरे खर नहि खोटेके छौ की हँ एतऽ पर हाँ हियां पर बकरिया के राखी पीछे लागल रह दिन रात अतः नेमनवा घर पर आके घिना रहल है ने मोहन भा हाँ घर पे किया किनारो लेला आके ओ छौड़ी की के भेलै? घूमे ला ले हन ताई छोड़ी के मारते किया? लेकर भई रास्ता कोई हम नहीं राखब भुटिया तन खुटिया के हमरा पछहती मोगी चाहिए ओकर एते मजाल हमरा बेटी के मारे है दान दे जाते देलिए से किया देलिए उ सब कुछ न चल गेले पानी में पानी में बकरी चलि पर तीसरा लगे है बकरी पर बकरी पर हाँ। नहीं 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 बकरी तो हम हरगिज नहीं देबै हरगिज नहीं देबै बापरी तो हमर धन है धन है हमारा देखै छी खस्सी तो देकर है तो होली में बेचली नहीं छल है ई खसिया दे है एकरा नहीं देबै एकरा नहीं देबै और कुछो तो मांगो की करबह उ तीसरा लगे है बकरिए पर कोई हमरा गोलकी नहीं बकरी बेटी चाहिए के बेटी पाठी के नहीं रखता ना नहीं हाँ। रखता बेटी के तो कितना दिन रह दूरा पर रहता केस फौजदारी कह देबै ओकरा हमरा बेटी के नहीं रखता वो बहुते डरेली से सब कुछ न बकरी खोल के ल चला हाँ ओते नहीं बुआ, बड़का बकरी धन नहीं देला देबै। बेटी जब दऽ देला नेमहान के तऽ खुशे नहि भेलै बकरी दऽ देबै तऽ कथी भऽ जेतै हाँ, दाइ बरे दाइ जा। तेल में ठुला नेमहाल भऽ गेल हमरा बेटी के कपार में तऽ बथा गेल से नहीं जाए नोच नोच के हमरा सब खाय है चलो ल चलो बकरी चल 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 के सतबरती चल आ। एम्हर चल एम्हर की वाला के हान नहि होय चल जो ना हमरा दूरा पर के तोरा है नहीं होय तोरा नहि तोरा होय। गला नहीं होय बस खसुआ कहीं फुटिया कहीं के तीन फुटिया कहीं के हैं बकवा वाला ये हमरे कपारे में बैठा छला तू तू हमरा हमरे कपार कपारे में में बैठा बैठा छला का हैं हाथ फोटो खिंचा के हमरा देखा देलक पिया जी हम नीक छी जखनी जे नहि। जयमाला पर आयल छलै तखनी रतौनी मारले छलो तोरा रतौनी पकड़ तोरा लेतौ रतौनी तोरा मारले मोतिया छलौ, बिन धो तोरा लेतौ मोतिया बिन धर लेतौ मोतिया बिन धरते तऽ अभी हम बताबै छियै हाँ, देखियौ। अभी हम बताबै छियै देखियौ, आइ, आगे की करतूत है से कहू की करतूत है करतूत कुछो नहीं है हमरा जे हिनकर बेटी नहीं पसंद है हिनका खुश। त्या दुआरे हम दिए ला एलियन है यहाँ पर। ओए नहीं पसंद है तो वएह समय मना कर तू नहीं करबै तू एते दान दे दो दिली थक्की के थक्की रुपैया अरे देलू लोभी और तोर है। हमरा बेटी के मान छी लोभी कह के बापो लोभी बेटो लोभी आ माओ लोभी हम पूरा राखब खानदान लोभी सब अहाँ है के बेटी के हम राखब लेकिन ओहि के बदला में हमरा ई बकरी दऽ दिया देखियौ जहिया से ई छड़ी के बियाह भेलै तहिया से ई पाठी पर टिसना लगने बकरी पर हाँ। ओहिया से है नजर गड़ेने आँय? बियाहे के समय में 3 बेर मरवा पर उसलिए बकरी खातिर अहाँ देलियै हम बकरी नहीं दऽ छी बकरी के बदला हम अपना पुतहु के दऽ दै छी तऽ अपना बेटा के लऽ जाउ सठिया गेला सठिया गेला हमर बाबू एकरा दऽ देबा हम कथी लेबै आँय? एकटा बहू हमरा हमरा सठिया गेलै दिमाग नहि काज कऽ रहल है हमरा तऽ लक्ष्मीनिया के हम केना दऽ दियै ई हमर लक्ष्मीनिया आ ई कुलक्षणी भऽ गेलै मुड़ी पकड़ कर रख हमर बहू अपने लक्ष्मीनिया देखै अरे अहाँ सब अनाज खाइ छी खर खाइ है पैसा तऽ हमरा बचे है ना ये तें ने छह गो बच्चा ई दै है हाँ। तें ने हमरा ई चाही कहलिए लिअ, लिअ लऽ जाउ। मेहमान आ दाई के लिअ जाओ दाई हाँ, जा एकरो गोदी में लऽ लियौ एकरो गोदी में लऽ लियौ दुनू के लिए एकदम दुनू के लिए हाँ, तऽ अपना बहू के हम कन्हा पर चढ़ा लेब हाँ तऽ चढ़ा चढ़ा झुक झुक ले चढ़ चढ़ एक कान आई पहिले कान खोल के सुनिए तऽ एके गो गाय लोड खोल में अहाँ पैद पैद भरली आ दोसर लोड करबै तऽ की करबै हैगो नहि देबै कहीं देखियौ वजन पड़लै तऽ पदबै नहि बाप रे, महका देली वजन लेकिन पड़लै तऽ पदबै जा। नहि यौ अब इएह बकरी से 121 हमर सुनू कान खोल के सुन लिअ हाँ। हमरा बेटी के हमरा बकरी के अहाँ सतेबै नहि अच्छा कुछ नहीं करबै कोई दिक्कत नहीं कोई दिक्कत नहीं चल चल जाओ चलै छी बाबूजी चलै छी के बेर कहा तुम जे छगो खस्सी दै है का आँय दर्शक बंधु अहाँ की ताकि रहल छी यौ सासुर में जब तक नहीं मंगबै तब तक कुछो नहीं देत बुझलहुँ कि नहीं देखलियै कते बड़का नाटक केलियै तब ने एक बकरी भेटलै हन आँय अब इएह बकरी के 6 गो जे बच्चा होतै साल में केवल 60,000 रुपया होतै।